आइ कहू 5 दिनसँ जे नाटक जे केने छै जे हम बिजनेस करब बिजनेस करब, तऽ अहाँ मतलब अहाँके पास कते रुपैआ अछि अहाँ देबै बिजनेस करै लए? हँ, तऽ अहाँ जे कहने रहियै जे हम देबौ तोरा 50,000 रुपैआ, आ हम जे माँगै छी तखन तऽ अहाँके लुत्ती लागि जाइए, बजर गिर पड़ैए, आ भाय बेरमे अहाँके ज्यादा यए। हेबो नहि करत कहियो कहियो एहन चालि पर हेबो नहि करत, बुझलहुँ ने? सब दिन एनाहिते रहब। हँ, ई जे हमरा संग जे अरारि कऽ रहल यऽ से कहि दियौ फोन कऽ कऽ, हमरा संग एक बेर अथी नहि करैके चाही। अपन अहाँ दियौ, अहाँ लियौ, अहाँ बुझियौ। चलू ठीक छै, राखू फोन। दिमाग खराब कऽ कऽ सब राखि देत, दिमाग खराब कऽ। केलियै बाबूजी फोन? हँ, केलियै फोन। कथी कहलक? नहि करत बाट फोन, बुझलहुँ ने? कथी कहलक तऽ? गाछ नहि छै ओतऽ अहाँके तोड़ि कऽ 50,000 रुपैआ दऽ देत। गाछ नहि है तऽ खाली 2 महीना से हमरा खाली आइ काल्हि आइ काल्हि खाली करे रहे। हँ, तऽ ओ अहाँके भए यऽ तेहने बजर खसुआ, तें दुआरे। नहि तऽ दोसर लोक रहितै ने, आगि लऽ कऽ ढारि। हँ तऽ, हँ तऽ नहि होइ तऽ कहि रख ना खोलि ओ के खाली मनसा आइ तऽ काल्हि आइ काल्हि छैहे। हमर ओहि मनसासँ हम मांगै छियै एगो रुपैआ तखन का लुत्ती लागि जाइ छै। हँ, 2 अखन महीना से मने हँ इंतजार तऽ करै छी जेकरासँ दोकान खोले लए हम जेकरासँ कहने रहए लऽ कऽ देबै से नहि देलकै। जहन देतै तखन ने देत। तऽ हमरा बोलि देत ने तऽ आइ काल्हि आइ काल्हि कहला करि रहल हैं। तऽ बोलि देत तऽ अहाँ फोन नहि कऽ सकै छी? हँ, फोन नहि अहाँ कर मतलब एतेक बड़का यऽ? बड़का छै, माने फोन नहि करै छै तऽ हम बड़का हो गेलियै। हँ, फोन नहि करै खेल छै खेला कहियो ने कि एतेक दै दिन एतेक हेयौ, खेल तऽ अहाँ खेलाइ छी, बुझलहुँ ने? एतेक दिन कतहु काम केने रहितियै ने। हँ, नहि करबै। हँ, हमरा तऽ नहि साल भरिमे ने कतेक ओतना रुपैआ जमा हँ, तऽ कऽ साल लेने भरिमे रहितियै। हमरा खोलेके 1-2 वएह महीनामे ने, हम साल भरि एक काम दू करी। महीनामे के देत यौ? के देत? कर्जा खेने छी? हँ, कि हमर बबला कर्जा खेने तऽ यऽ? कहती अहाँके पैसा लेके हम पचा लेब, पचा लेब कतऽसँ की? देब? आँय? कतऽसँ देब? अहाँ कए गो रुपैआ देलियै एखन तक कमा कऽ? देलियै एको गो रुपैआ? हँ तऽ हम कमाके तऽ देबे करब। अहाँके हँ पैसा तऽ ने बुझि अहाँ गेलहुँ अपने अहाँ। पास हँ, तऽ राखू। आब हमरे आब ठीक छै जोगाड़ ने? करब, जाइ छी हम तऽ ओहि पोखरि कात वाला खेती हम बेच देब। कोन खेत अहाँ बेच देबै यौ? या हँ, भरना दे देबै। कनि देखियौ ने, कनि बेच कऽ या भरना राखि कऽ देखियौ तऽ एतेक ताकत भऽ अच्छा गेल तऽ। मने पैसो हँ, नहि जोगाड़ सएह करके हम तऽ। अपन हिस्सा बेचबै तऽ हँ, ओहो लेल अहाँके ओ पते तकलीफ। छल, ओ पता छल हमरो आ हमर घरोवलाके, बुझलहुँ ने, जे अहाँ जेहन छियै ने, अहाँ सभटाके बेचबे बिकेबे नहि, हँ करबै। तऽ बेच के हम बुझलहुँ उड़ेबै ने? उड़ेबै कि बिजनेस करबै? कथीके बिजनेस करबै? कि हाथ पैरमे लुल्ही लागि गेल यऽ कि लकवा धऽ लेने यऽ कमेबै से? हँ तऽ, हँ तऽ हँ, हम नहि जाइ छी जिंदगी भर लेबर मजदूर वाला काम नहि पर नहि अपन बिजनेस। दोसर कमाइ पर खाली खाइ छी। कथी दोसर दोसर कमाइ हँ पर। तऽ आब तऽ अपन हँ सोचै छी तब ने। तऽ अपन सोचै छी, सोचै छी कोनो जमीन जथा नहि बिकेतै आ देखै छियै ककरा बाप हँ नाम तऽ छै अपन खरीद हिस्सा लै बेचब छै। अपन हिस्सा। कथीसँ हिस्सा? कथीके हिस्सा? ई किछो कथी के हिस्सा नहि एखन। नहि, अहाँके हिस्सा है। किछु नहि देब, एगो सुइया हँ तऽ नहि, देबे हँ नहि तऽ नहि करब देबै तऽ बैठ पैसा दियौ। कऽ। कतऽसँ पैसा देब? कतऽसँ हम पैसा देब? नहि, अहाँ हँ, पैसो नहि देबै। कए गो रुपया देने छी अपन कमा हिस्सा कऽ? कए गो कमा कऽ अरे देने देन छियै? छी या नहि हँ, देन छी, ओहिसँ मतलब की? देने छियै नहि देने छियै, ओहिसँ मतलब की छै? अपन हिस्सा हम बेचै छी। हँ, अपन हिस्सा कथीके हिस्सा भऽ गेल एखन? हँ तऽ अहें सबके मन मे खोट है कि न पैसा देबै, न जमीन बेचे देबै, न ई कतऽसँ देत पैसा? दोकान एते खोलतै। बैसा कऽ खुआबैया से कतऽसँ? मने ओकर नहि खर्चा हँ तऽ लागै अहाँ छै? सबके आगे हँ, बढ़े नहि ने देबै। कतेक लाख रुपैआ खा गेल हेबै से सोचै छियै एको बेर? हँ तऽ हँ कते लाख रुपया खा गेल छी। हँ, हिनका हँ तऽ बुझि गेलहुँ, जाइ छी हम, केना नहि बेच दै छी कनि तऽ देखियौ ने बेच ग्राहक कऽ, जाइ छी खोलै बेच कऽ लए, देखियौ ने देखियौ। कथी कहै से।